खीरा तरै छी आ घिराके तरकारी आ उसना चाउरके भात बढ़िआँसँ भरि थारी खायब मन भरि। की करू, कते महग भऽ गेल किनुआ, कते लै छै सब दूगो। आँय हे दाइ के दाइ, देखी पक कोइ नहि छै। आइ तऽ हमर जतरा एना देखियौ। हमरा डर होइया। हाय, कते फड़ल छै। एनाही कहै छै भगवान मती दै, सब साल एनाही का घिरा रोपै आ बस हम एहिना जे देखियौ घिरा रोपि दै, कदुआ रोपि दै। गे माय, गे माय, ए कते देखियौ तऽ फड़ि कऽ एकदम ठाढ़ भऽ गेल छै। कते छै। बाप रे, आब तऽ आरामसँ जे छै से बनेबै खेबै। आब सब जे पूछतै, देखो तऽ केहन मोट मोट भेल छै। सब जे पूछतै जे ये कतऽसँ एते घिरा लाबै छै, कहबै एँ खरीद कऽ लाबै छी। किया हमर सएह नहि कोनो कमाइ यऽ। आओर जे छै देखियौ, आओर छै कते कते फड़ल छै। बाप रे बाप, सब दिन के परिकल चोर है ई, सब दिन के परिकल चोर। तब ने अबै है आ चंगेरी भरि के लऽ जाइत होथिया। तू आइ पहिले घासक खेती में से, तकर बाद तोरा हम बुझबै छियौ घासक। तू देख लै छी, कोइ छबो करे कोइ नहि छै। आब एहन मौकामे गली फाड़ घिर कऽ भागै छी तऽ खाली खेतसँ निकलि जाइए, तब हम गाम ला कऽ देबै कोनो। ये ये भोसिया, ये ये रुक जा, ये भोसिया, ये नहीं धनिया, ये ये बेलतिया, रुक रुक रुक। ये ये तोरा कान को ला शर्म नहीं बेलतिया। गे ये बेलतिया, तू जे सोके साके या का जे लत्ती में घिरा तोड़ै छै के कन को तोरा शर्म विचार भेल? आय आय, केकर बाप छै गे? आय बा बोल, केकर बाप बेटी छै? हम नाव केना कहिए? कथी ई तऽ जानै छथिन, हमरा छोड़ि देथिन। छोड़ि देथिन गे? से तोड़ दे खेती कऽ देन हौ। हैं ई अरबा कऽ देन गे, ई अरबा कऽ देन हौ बेला जिया। सुनू ने, पुतोहु लगबै एहन नहि गार देथिन। ये ना नहीं छोड़बौ, चल दूगो समाज के यहाँ चल। आय आय तू स्पॉट पर धरेला हन। प्यार पकड़ै छनि, नहि केकरो लगन बजथिन गो। प्यार पकड़े से कुछ नहीं होए वाला है, कुछो नहीं। चल इधर। सुनथिन ने। दूगो लोग के जब तक देखेबौ नहीं तब तोरा डालक नहीं छोड़तौ। तरकारी लेथिन तऽ लऽ लेथिन, लेकिन ए! हमरा जाय देथिन। तरकारी लेथिन लेथिन, सब दिन के तू परकल चोर छा सब दिन के। चल चल समाज के बीच में निब छानिया कई गए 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 जब बेला लिया चल रख में। हम गोर लगै छी, हम छोड़ि देथिन। पंचायत बैठे छोड़बौ ने हम। चल पहले गांव के बीच में दूगो लोग के कहबै, तकर बाद फैसला होतौ। चल हे। चल चल उधर। जाइ छी, जाइ छी। चल ना, चल ना उधर, चल चल इधर। जाइ छी, जाइ छी। घोग तन्ने छै तऽ लाज लेहाज हेबे ने करे आ घोग तन्ने। हे हे हे, निकल ले ये, निकल ले खोभार में से। गोर लगै छी। चल। छोड़ि देथिन। से के अगला ही लागल हो कमैनी में गे आय कि टाकी फूटल हो। चल चल, निकल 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 बेलतिया कहीं के। आय चल। छोड़ि देथिन, नहि तऽ हम फंसा ई देबै। भतरा वाला खेती छलो, ढुक गेली खेती में। हम फंसा देबै, नहि तऽ हमरा छोड़ि देथिन, जा देथिन। फंसा देबै हमरा? हाँ, अपन लऽ लेथिन तरकारी, हमरा छोड़। सबूत देखी सब ने में रखल हौ। लेथिन। चल पहिले, चल चल चल, ओन्ना नहीं छोड़े वाला छियो हम। चल चल समाज के बीच, चल चल समाज के बीच में बेला दिया। ए ओ ढोरवा भैया, की कहै छ बौआ? ई बेला दिया निर्लज्जिया के कर पाऊ है, के कर बेटी है जो घोग तन्ने है तखनी से आ उघारे नहीं है। बौआ देखियो तो सबटा खेती के देखियो घिउरा तोड़ लेलक हन खेती में से हो। हाँ, माँ, आ पूरा भरि लेलक हन आ ये या भागल लेतै गाछे गाछे, बुझल त? सुनियो केहन छी अहाँ ये? नहीं, हम लोग अपना लिए लगबे के दूसरा के लिए लगबे है? सुनियो ने बौआ, हम निकास बारी करे गेलिए, हाँ, इसे देखियो ने हमरा पीछा करे लगले हन। हम कहले हम तोड़बे। बुझियो। हाँ। आय हम एहन छीचा बिचा के लोक रे, हम एहन छीचा बिचा के लोक हे फसेला से काम नहीं चले वाला है, बुझली कि ना बुझली? कथी भेलै? कथी के हल्ला होय है? कनिया चौड़ा पट्टी वाली। हाँ। अरे कहै छी कि देखियौ हम तऽ बुझै खेती में कते लागत लगेने छियै। हाँ, लगेले छलखिन। ऐं? आ ओहि खेती में जे खाद देलियै, पटौनी करबेलियै, कमैनी के गो जन लगा करबेलियै। हाँ, आ तऽ की से भेलै? शौखे शौखे धोतिया की करै है? की? सब दिन जाके जे घीरा तोड़ि लै है, ओहिमे से झुंगनी तोड़ि लै है, भिंडी तोड़ि लै है, सजमनि तोड़ि लै है। हिनका खेत में से? आई रंगे हाथ पकड़ लिए, देखियौ ने ई सब घीरा वएह खेत के। ई? हाँ। के my, के my, ये केहन भऽ गेल ये? ओते के एक हाथ के घोग तन नहि छै, जाइ छै दोसर के खेत में चोरी करेला। देखियौ तऽ, कथी देखियौ करबै? घोघ के है। किनको ला शरम है कि नहीं है? औरत के कदर औरते ने समझै छै। हाँ, देखियौ। हाँ, तऽ हम कथी? घिरा तोड़े वाली छियै, जानै छियै। आइ तक तऽ जे छै से ककरो कुछो छुबे नहि केलियै हन, आ हम केहन छियै से जानै छियै। हम तो से सबके तोरा मदद रंगे हाथ करै। पकड़ल। ओ झूठे कहै छथिन। चुप, अहाँ कहना ओ झूठे कहै। हम कहीं झूठ वाला भऽ गेल नै? झूठा छियै हम। ए कनिया, देखो तऽ घोघ के की है, देखो तऽ कथी कहै है। के अगर घर वाले छै, छोड़ू हट, छोड़ू। देखा कनको लासर के my, के my, देखथिन। बुझियौ। मुनिया चाची ये ओ ललमुनिया दीदी छै तऽ ये दीदी, कनको अहाँके लासर नहि होइ छै? हाँ, दूसरे खेत में से चोर तोड़े लागिए। है? केहन भऽ गेल ये? काकी, अहाँ केहन कोई छियै ये? तरकारी तीमन लगबै है तऽ अपना ला लगबै है कि दोसरे ला? अहाँ चोरा चोरा के तोड़ तोड़ के आनै छियै, खाइ छियै बड़ शौक सँ। बात बुझियौ ई तऽ। छै कि 3 महीना से अहाँके भैंसुर बीकानेर से एकोटा पैसा नहि भेजै छै। आब अहीँ बुझियौ जे हम नमक रोटी कतेक दिना खाइए, नून मार भात खा कऽ कतेक दिन रहियै, तऽ ताहि दुआरे हम हिनका खेतमे आबि कऽ कहलियै जे हाँ, तोड़ि लै हाँ। छी। अहाँ ये स्या के कमोट में लल्ला छुट्टी लागल है, चाहे जाए कुछो भेल है तऽ हमे खेती में आके यहाँ अथी तोड़ब ये। ये अहाँ घर तरकारी? में नून रोटी खेबै ना तऽ उ चलतै, कोई नहीं देखत, कोई नहीं हंसत, आ दोसर के खेत में ना चोरी करै छी, पकड़ली तऽ कते बेइज्जती होत। लेकिन आँय? हाथ जोड़ै छियनि, आइ दिनसँ हम जेहन केलियै से हम पेलियै। हम कान पकड़ै छियनि, आइ दिनसँ हम कहियो नहि चोरी करबै। हमरा तऽ बुझाइ छथिन कि अहाँ लोक परकल जे चोर से छी, के आ, परकल ससुर के चोर गारि छी पकड़तौ। अहाँ। माफ कऽ दिअ कनिया, कतहु नहि बजबै, नहि तऽ सब मान हम तऽ नहि मर्यादा बाजब, हम सबटा किया चलि जायत। बाजब? बौआ, हाथ जोड़ै छी, नहि कतहु बजबै। ठीक है, ठीक, छोड़ दा ढोरवा भैया, की करबा, छोड़ दा। ठीक छै, दौरी देथिन हमरा। कथी जा तऽ बाबू भऽ गेलै, कनिको नहि सोचलियै दौरी पर दै छी परिवार के के बारेमे। दौरी कहलकै शौख में तोहारी आ केला के तरकारी, जे मेहनत केलक तकरा जे तरकारिए नहि, आ ई भरि टंगे तरकारी लऽ तोड़ि कऽ धोथिया कहीं के आँय। कनिको लाज देखलियै शरम लगै संस्कार बाबू? आँय, केहन केहन लोक सब होइ गाँव घरमे। आँय, आइयो खेतीमे तऽ जानै छी अहाँ सब कते लागत लगै है, खाद लगै है, पानि लगै है, कमौनी कराबै पड़ै है, ढाउ ढिल्ला भऽ जाइ है खुरपी चलाबैत चलाबैत, हाथमे ठेला तक पड़ि जाइ है। आ से देखियौ चोरनी ढोरनी सबके देखै छियै, जा कऽ चंगेरा उपैछ कऽ तोड़ि कऽ चलि जाइ है आ शौखे शौखे जे है भात तरकारी बना कऽ खाइ है। बुझियौ तऽ एहनो बात होइके चाही? चोरी चमारी कखनो नहि करबाक चाही रे। नून रोटी है तऽ अपना जे है मेहनतसँ कऽ कऽ कमा कऽ खाउ, लेकिन दोसराके चोरी धोरी नहि करियौ। ऐसे जे है की होइ है, प्रतिष्ठा हानि होइ है। आइ दोसरा आदमी तऽ कुछ कहतै कि नहि कहतै? ओ तऽ गाँव घरके तेँ दुआरे छोड़ि देलियै। ताहि दुआरे अपना सबके कहै छी कि एहन जे छिचा बिचा जे महीनाके छलै, ओ महिलावला छिचा बिचा अपने सब नहि धरब। 2 पैसा कमे खाउ, लेकिन जे है मेहनतके कमा खाउ।